छी अपना सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। जे डोरा बन्है छथिन से आब जखने होली दू दिन कऽ दै छै, तऽ जाहि दिन होली रहै छै ताहि दिन लोक डोरा बन्है छै, नहि तऽ डोरा बान्हऽवला कते लोक सोमेके बान्हि लेतै आओर कते लोक मङ्गलके बन्हतै। तऽ अपने सबके देखियौ देलहुँ हँ, जकर जहाँ जे बोलबोला जादा रहै छै से काज लोक करै छै। ओना सोम मङ्गल देने छै होली, तऽ डोरा बान्हऽवलाके सोमोके दिन भऽ सकैए। रविके सुनै छी जे रातिमे छै जे सम्मत फुकाइके, लेकिन आब परिक्रमाके बात भए जाइ छै। परिक्रमा जाहि दिन घुमल ताहिके प्रात भेने होली भेल। आब सोमोके लोक कते लोक जे छै से डोरा बान्हि लेतै, आओर कते लोक छै से मङ्गलके बन्हतै डोरा। तऽ डोरा बान्हऽके सप्ताहके जे डोरा बन्है छै से 3 महीनाके लेल ओ डोरा चलै छै। फागुनमे बन्हाइ छै तऽ एगो चैत बैसाखमे तऽ जाकऽ सोपाइए जाइ छै, 2 1 डेढ़ महीना 2 महीनाके बाद बुझू अहाँके सोपाइए जाइ छै। तऽ सप्ताहके जे डोरा बान्हब तिनको सबके लेल हम कहि देलहुँ हँ, ई वीडियो दऽ देलहुँ हँ जे आब सोमके कि मङ्गलके। लेकिन ओना हमरा सबके विचारसँ तऽ सोमेके डोरा बन्हाइके चाही, सोमेके बन्हाइके चाही। आब जहिया बान्हू अहाँ सब, अपना मनमाना छी आब लोकके भऽ गेल। तऽ सप्ताहके डोराके बारेमे देलहुँ हँ एहि वीडियोमे। इएह अइ, नीक लागल चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी। अपने सबके होलीके शुभकामना मिथिला संस्कारके तरफसँ सब गोटाके अपने सब आशीर्वाद दिअ। जय मिथिला, जय माताजी।